की कहू बौआ, भरि गांव के लोग सहुन उधारे पी पी के लगले है आ पूंजी टूटे टूटे भ गेल है। आ कथी कहू, ढोआ मांगे जाइ छियै तो कुछ नहीं पुराय। क्यों हुलकी मारी है? ये के छियै? ये पंडित जी, प्रणाम प्रणाम। बैठू बैठू बैठू। हमरा घरे काय कोनो पूजा उजा से अपने एनी आयल गेलै या? ई सब खाय पिए वाला छल। हाँ, तो खाए पिए के दुकान तो खाए पिए वाला रहते ना। अपने कोन आयल गेली, कोन का खातिरदारी करी हिनका? सुनू ना। हम तऽ नहि खाइ पिए छी, मुदा तीनटा एकटा लड़का अबै छै जे उनका सबके कनिक जे छै सही ले ले दुलारी हो जाइए। बजर खसुआ रे टिक्की वाला, पछिलका तो सब यहाँ छिकते हो आ फिर मुंह उठा के चल अइले हा। आ तो रे सुन, पहले बात रे पछिलका अगिलका जते हो सब दे देबो। भैया चा बैठिए। बैठा। हाँ, बैठू ने, कहब तो नहीं कहब तो मुंह उठा के तो बैठे जा। बैठ भाई। हम तहन जे छै। नहीं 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 नहीं, तो बैठा ना बैठा भैया, तो रहा ना, अरे कोई नहीं आता है। नहीं नहीं, हे बैठ। अभी गप कर लो के बिल के तीर्ति से। पहले बिल के ना, आप पहले बिल देखबे है। बउआ। आइए। बउआ। पी पी के यहाँ तो सब चीज जमा कैलिए, आया बिल नहीं मांगा, पूरा दे जा तब दे। सुनू ना, कते बदले छी हमरा, चलो दितो हमरा, बड़ा केना दुनू बुझाइए। नहीं नहीं, बैठा ना बैठा ना। तो ने बैठवा त जतरा के ना बनते पंडित जी भैया। पंडित जी कोनी चल अली उद्घाटन करे? ई बात सब नहीं। रे ई बात अते रह दियो ले ना। पहले सामान अहाँ के बेचऽ के है ना? अच्छा, तो हमरा बेच आई वो नहीं सही से। हाँ, आई भैया के दिसन से पूरा खर्चा है। तो आई उधार नहीं आ, लग एको पैसा उधार नहीं। जते पियब तते पियब। भौजी कनी जल्दी देना। पछिलको तीर के जाए भाई। देबोगे देबो, सब देबो, तू पहले देना। लगन कनी धारियो जल्दी जल्दी। मन चटपट चटपट कहना है तक उनता से पूरा सधा के जाए भाई। आई पंडित जी जोरे आइल छी, जोरे जोरे कनी चिकना चिकना के देता हूँ। ये दई छी, सबर करू ना। आई आई भौजी बड़ खुशी है से बात नहीं छ। हवा मिलती कैला। सब दिना उधारे खा के जाय छी ना, आई देखी छी हम जोगार लइए कि आइल छी, तै दुआरे दै छी लुखाइ जाय जाय। टेंशन बाबूजी। नहीं ना रे, एकटा फोड़ता ले। चाव चाव देलिए आई नहीं बनलिए कतू से। ये धंधा छले मारे आ तैयो यहाँ सब चलि अबैत अछि तऽ उहे सब आइ रेडीमेड राखि आई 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 कते अरे पास के अरे, था। आई चुम्मा के व्यवस्था ना है। अब ऐसे नहीं करो तऽ धरि तन पट्टी में दब देखली देखली। भौजी अहाँ बात नहीं बुझैत भैया, चुम्मा के मतलब नहीं बुझलिए, ये चूड़ा माउस कहलक ह। ये उहे तऽ कहै छी कि मतलब नहीं छुट्टी भेलै तऽ नहीं बनेली, ताले अही से काम से लागल ने, बिहान से फेर रहबे करतै। बड़ तंग सर शॉर्टकट देने रही है। बड़ माथा दुखाइया भैया, जल्दी दहन हो। हे तहन जे हम जे छै। पंडित जी के दियौ नहीं है गिलास। नहीं नहीं नहीं, हे हमरा में नहीं दारू, बाप रे बाप, हमरा त हे एकदम हे हे पंडित जी में सुनो ना ना, पंडित जी के गिलास में नहीं दही भैया। बोतल बोतले में पीबो ना भैया। अच्छा कोई जन तो साइड दने। हाँ। कोई देखे त नहीं ना है। ये ये होते हो। कोई नहीं देखे। नहीं आइते पीथिन नहीं पंडित जी। हाँ, तो ये टिक्की पहलवान भैया रहते केकरा और हिम्मत रहते। थमो थमो कनी, हमरा दोख लिखत दोख। आइ तऽ हमर ई दारू भट्टी धन्य भऽ गेलै, कैला कि पंडित जी तीन तीन गो के लेके आय, अपनो चारि चारि गोरा से आइली से। गे भौजी, पंडित जी आलू तभी सुध भेलौआ। जजमान तू बड्ड कड़ा है यो। चिकना चिकना खा, चिकना खइयो तब ना। हम अहाँ सुन के केना बैस कऽ खाउ, कनी लोक नहीं नहीं आइया। लोक नहीं आबै छै पुरोहित बाबू। रे। मच्चा से पीथी ना खाइ छी। तू हम देख ले आऊ मैंने को भौजी ये पिउ नहीं, पहिने पंडित जी के पियाउ कैस के जे हमर कुटिया धन्य भऽ गेल हव से। आ बुझाय माथा शांत भेल हो भैया। भागले जजमान से बहुते भेलै, बाप रे बाप, पूरा बोतल नहीं हटि गेलै। भौजी हाँ। एक बार दियो। नहीं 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 नहीं। एगो आर नहीं दियै? नहीं, हे हे जजमान नहीं, हे सब दिन थोड़ी होय है जो खोल खोल। हम दाल पंडिया पूरे बोतले अयो हमरा नशा लागि जाय तऽ लोग की कहत पहिने घरे उतरै लागल है कनिका पी छी तऽ पुरहित बाबू लगे छै बेसी पी छी तऽ आराम से चली छै अरे अरे भौजी हाँ भौजी कनि आरो दियौ तऽ आ कनि ध्यानो देबै भौजी हाँ ये ध्यान हम देब अहाँके टेंशन नहि ये लिअ ध्यान के बात हम कथी कहली से ध्यान दियौ आ गिलको पछिलको सब हिसाब आइ पुरहित बाबू आयल है ने सब हमरा परमिन कऽ के जाओ तो इला हम ठेल ठेल के पियबै छियै तऽ ध्यान के मतलब कथी आबै बुझलू होते रानी बाबूजी देख हम छी तऽ नो टेंशन हाँ घोड़ा पर जहाँ चढ़ली तो नो टेंशन आ जब उतरली तो अहाँ पर एते है हो जते हो जते टेंशन नहीं ले देखू भैया नहीं कही ना जिंदा रहबै तऽ सब दुलारी भौजी के अति अहाँके बुझाय ढौआ नहि देतै हाँ हाँ देव वही से तो आइ हम ठेल ठेल के पियबै छी देखू भौजी नाम नाम जानै छियै पावर हाउस पावर हाउस घर ले घर छोड़ दे ना रे अभी दे वाला है ना पीना नहि रे। भैया तो साला तू तो पीबे नहीं करे छे नहीं लाग गेल हौ श्राद्ध अभी नहीं ना सा कौन कैलाश खाली भऽ गेल पंडित जी कनि आरो दियौ तऽ जी जी ले तोरा में दाम धा जी एमे लोकल में ज्यादा है खाली भऽ गेल जोड़ने चाहिए कनका बनाइए के जोड़ लिया आइ सब हम भरवाएब नहीं बोल देखो जजमान एक तऽ हम पियै छी नहि अहाँ सब हमरा पिया देली अब देखाई नहि रहल कोनी जाओ कोनी है कथी है आरो लेबै पंडित जी किनका हाँ पंडित जी पंडित भैया ला ए सौंसे मारा ना पंडियो जी की याद राख आराम से मारू न पंडित जी अरे जितना रेडीमेड बहुत अब रेडीमेड बौआ अब हमरा ए पंडित जी रुका ना कथी कहै छै अभी आरो चाही तऽ नहि आब कहू बहुत ए, सुना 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 ना सुना ना भैया हाँ। कान लावा ना हाँ कान लावा ना ओ भैया कर लिया हाँ अरे मम्मा ए सारा तो पागल पंडित जी ए ये भेल यारो कुछ चाहिए अहाँ सबके तू तू ए, ना कला कर जा आई के राजा हम छी कते पाइ चाहिए 1000 रुपया 500 रुपया कते रुपया चाहिए चाही कते चाहिए यार पैसा पर तोड़ कते लेते वाला? पंडित राजवर राखत जी हमरा पंडित जी लग कोनो नहीं सुनने आरो है बाजू। पछिलको सब हिसाब के चुपचाप नहीं दऽ देते बाबूजी हाँ कथी आइ अहाँके 1000 है आ पछिलका लाउ ने ई तऽ आइए के भेल आरो पीबते छियै तू अभी कहीं कहीं करे छै आरो एहिमे धस बउआ जी भैया एहिमे कनि पंडित जी के धस एहिमे के पंडित नहीं आबू देबो पंडित आरो लेबी पंडित जी अपने यार पंडित जी घुमै लेल करे भैया लागि गेलै बुझाइए पंडित जी के घुमै लेल हाँ या भऽ गेल अब आटा तोड़ू अब जाओ कथी कहैत रहले बाबूजी देखो घटी घटी सब माफ करब हाँ हाँ माफ भेल है आब कनि मनि रहि गेलै आब सब तऽ चलि अली पंडित जी द्वारा अब, कनि मनि बाकी है तऽ ओ हम सब व्यवस्था करबै की हाँ, भैया होते होते करबै कि ना भऽ गेलै अहाँ सबके आइ दिन के बाद नहीं कहब नहीं देब दारू से हाँ, तऽ एहने ढौआ दैत रहऽ जते पीत रह हाँ हम सब लबैते रहब भैया पंडित जी के घरे पुगाबऽ पड़त पंडित जी रहि गेलो के बुझाइ है बेसी लागि गेल हाँ जाओ जाओ हुनका दऽ अइयौ देखिए पंडित जी है भैया जा दे कथी भेलो हाँ, चल बाबूजी बाय। ए, ये कनिका ऊपर सेंटीमेंट है धरू। कनिका देना बजे। कहिंका कहिंका करै छी, कहिंका बेसी रुपया देबै। देबू ना, हजारी ले लिया। हजारी अभी तक हमर 500 रुपया आरो पछि। आरो दे ना। चल जल्दी खत्म। उठू एमा से, बाटा तोड़ू आ दूसरो गोरा बैठते। ओ जल्दी उठा ना है। बेला तोरा बेला ला ला ला, चल। बजे। चल। भौजी भौजी नहीं करू, पंडित जी के जब पी लिया पिए लिया घर तक ला छोड़ दियो, जाओ। भैया चा। उठा ना। पंडित जी तो हमारे देह पर सुत रहल। उठाना रे। पंडित जी, उठ ना। भैया। आप ठीक छी हम। पंडित जी के छोड़ दे, छोड़ दे पंडित जी। गदे गदे। या ल दे मेरा। घरे पुगा दे, घरे पुगा दे। ना, हमरा सुत दे। ये पंडित जी ले जा, ये नहीं सुता, ये सुतबा तो ओंगरा देवा। नहीं नहीं। अरे गला। चल लो घरे। घरे नहीं जावे पंडित जी। अरे मरे, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। अरे तो पवित्र पवित्र बा। दारू पीने होता है पंडित जी, बनना रे। घरे नहीं जावे। आओ ना पवित्र पवित्र बा लगत बा पंडित जी बोला तू। अरे अरे, जा जा।